ज्योति मौर्य अपना पति से बेवफाई केलकै, धोखा देलकै, तैं पूरा देश ज्योति मौर्य के विरोध में खा रहे आलोक मौर्य के साथ में। तो ओहिठाम एगो दोसर कहानी जे पूरा देश में छायल है वही सीमा हैदर आ सचिन के। सीमा हैदर जे पाकिस्तान से भागि के आयल तो ओहो तो सेम ओनाहिए केने है। सीमो हैदर अपना पहिलुका पति के धोखा दऽ के आयल है। हैदर सऊदी अरब में कमा रहल है, ओतऽ से पाई भेज रहल है, ओकरे पाई से एकटा नहीं चारि चारिटा मोबाइल खरीदने है, ओकरे पाई के बैलेंस भरौने है, ओहिसँ पबजी गेम खेल रहल है, पबजी खेलते खेलते लबजी कऽ देलक। बात ओतबे नहीं, भगैत भगैत हैदर के 12 लाख के संपत्ति सेहो बेच कऽ चलि आयल। बात ओतबे नहीं, सीमा के जे पहिलुका जे बियाह छलै हैदर के संग में भेल, ओहो कहि रहल लवे मैरिज भेल रहे, अपना घर परिवार के सहमति से, माय बाप के सहमति से नहीं भेल रहे, अपना मर्जी से केने रहे। ओना इनका दुनू के घर जैसे सिंध प्रांत में, लेकिन सीमा के कहनाम हो कि हम सब एहिठाम नहीं रहब, कराची चलू। आ हैदर जैसे एकरा कहनाम पर अपन गाम छोड़िकऽ कराची में आबि कऽ रहऽ लगैया, मेहनत मजदूरी करऽ लगैया। बाद में 2019 में आबि कऽ सऊदी अरब चलि जाइया आ सऊदी अरब से ओतऽ से ओ पाइ भेज रहल है, एतऽ से ऐश कऽ रहल है, पबजी खेल रहल है, आ पबजी खेलते खेलते लबजी कऽ दे है। लेकिन हमर कहे के मतलब ई, जब ज्योति मौर्य आलोक मौर्य के धोखा दे है तो पूरा देश ज्योति मौर्य के विरोध में खाड़ छिए, बढ़िया बात है। लेकिन वही है दोसर कहानी में सीमा जैसे सेहो जैसे अपना पति के धोखा दऽ के आयल, ओकर संपत्ति बेच कऽ सेहो चलि आयल। ओतबे नहि, भारत में अवैध तरीका से सेहो घुसल है। ई सब गलती करितो सीमा के सब आदमी आशीर्वाद दै लए जा रहल छियै, शुभकामना दऽ रहल छियै, जेनाकि कोनो स्वर्ण पदक जीत के आयल होय। सीमा के बारे में और बात करी तो अवैध तरीका से भारत में तो घुसबे कयल है। ओना जानकारी में इहो होइए कि अवैध दस्तावेज, अवैध पहचान पत्र कएटा ओकरा जड़ में सेहो मिलल है। ओना ओकर हम पुष्टि नहीं कर रहल छी, लेकिन विभिन्न मीडिया से विभिन्न प्रकार से ई जानकारी आबि रहल है कि आधारो कार्ड ओकरा नकली है, जाहिमे कि अपन पति सचिन के जे लवका पति ओकर नाम सेहो जोड़ि देने। ई सब जैसे एडिटिंग से केने नकली पहचान पत्र एकटा ने तीन तीन चारि चारिटा बनौने आ चारि चारिटा मोबाइल ओकरा जड़ से निकलल है। ओना एहि सबके जैसे भारत के प्रशासन अपना हिसाब से छानबीन गहराई से कऽ रहल है। सीमा के चेतावनी सेहो देने कि जाहिठाम छी ओहिठाम रहऽ पड़त, अहाँ देश छोड़ि कऽ नहि जा सकै छी, ई शहर छोड़ि कऽ नहि जा सकै छी। आ जे बात खुलि कऽ सामने आबि रहल है ओहि जे से सीमा के एहिठाम के पहचान मिलना, एहिठाम के नागरिकता मिलना मुश्किल लागि रहल है। आ जँ एहिठाम के पहचान नहीं मिलल तो वापस एकरा पाकिस्तान जाय पड़त, आ पाकिस्तान गेला के बाद एकर दुर्दशा भेनाइ निश्चित है। दोसर तरफ ज्योति मौर्य जे अपना पति के धोखा देने ओकरा तरफ चली, ज्योति मौर्य पर कोनो कानूनी कार्रवाई नहीं भऽ रहल है। तब खोजबै कि ज्योति मौर्य पर किया, ज्योति मौर्य पर किया नहीं कोनो कानूनी कार्रवाई भऽ रहल है। अहाँ सबके नहीं मालूम है तो बता दी कि अपना यहाँ के कानूनी है नहीं। एकटा शादीशुदा महिला अपना स्वेच्छा से दोसर पुरुष से संबंध बनबैया, भारत के कानून के हिसाब से कोनो गैर कानूनी नहीं है, ओकरा ऊपर में कोनो कार्रवाई नहीं कयल जा सकैया। आ जब पुरुष एहि तरह के काम करैया तो ओकरा ऊपर कार्रवाई कयल जेतै। एहन जानकारी हमरो दोसर एगो मीडिया से मिलल कि एहि प्रकार के फैसला सुप्रीम कोर्ट के आयल। आ जँ एहि प्रकार के कानून है तो वास्तव में दुखद कानून है। ओहि हिसाब से तो ज्योति मौर्य कोनो गैर कानूनी काम केनहे नहीं। लेकिन ताजा जानकारी एकरो दुनू के कहानी में ई है, ज्योति मौर्य भले ही कानूनी कार्रवाई नहीं भेल होय, लेकिन ओकर जे प्रेमी है मनीष दुबे ओकरा ऊपर में कार्रवाई भऽ गेल, ओकरा नौकरी से तत्काल सस्पेंड कऽ देल गेल आ और कएटा मामला में फंसाओल गेल। किएक तऽ मनीष दुबे के पत्नी सेहो ओकरा विरोध में बयान देने आ और कएगो लड़की से एहि तरह के गलत व्यवहार आपत्तिजनक कृत्य के आरोप लागल है। फेर सोशल मीडिया पर जनता के रुख देखे तो ओकरा ऊपर में कार्रवाई कयल गेल। ओना ज्योति मौर्य पर सेहो घोटाला के आरोप लगौने है ओकर पति, लेकिन देखे वाला बात है कि ओकरा ऊपर में कार्रवाई होइए कि नहीं होइए। ई सब बात अहाँ सब तो लगभग बुझते हैं, लेकिन हमर वीडियो बनबऽ के मेन उद्देश्य ई छल कि जब दुनू जोड़ी के कहानी अखन पूरा देश में लाइट में, एकटा कहानी में जहाँ ज्योति मौर्य के विरोध में छी किया तऽ अपना पति के ओ धोखा देने, तो दोसर कहानी में सीमा हैदर सेहो अपना पति के धोखा दऽ के आयल। ओतबे ने, जहिया सीमा हैदर से प्रेम विवाह केने रहे तहिया जिए मरे के कसम ओकरे जरे खेने हैत आ 4 गो धिया पुता सेहो भऽ गेलै। लेकिन आइ जे है से सब कुछ सचिन के लेल कऽ रहल है, कहि रहल है कि सचिने जरे जियब आ मरब आ भारत छोड़ि कऽ नहि जायब। तऽ सीमो अपना पति के धोखा देने तऽ एकरा आशीर्वाद दिअ कोन तरह से जा रहल छी। मीडिया वाला सब तऽ अपन कैमरा लऽ लऽ एहि दुआरे पहुँच जाइया कि ओकरा टीआरपी बटोरऽ के, लेकिन आम जनता सब सेहो सुनै छै कि आशीर्वाद दिअ के लेल ओकरा पहुँच रहल है। ओना अपने सबके दुनू कहानी पर की राय है कमेंट करके बतायब। अखन हम आर के कुशवाहा एहि वीडियो के अते समाप्त कर रहल छी।